चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे तू सब देखा अबिहे गे सखिया दीप तू जलबिहे गे चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे चौरचन पाबनि करबै गे सखिया तू सब देखा अबिहे गे ये छोटकी बनल पूरी या या दीदी पूरी तऽ कखनी बन के तैयार भऽ गेलै अच्छा। दूध लाबे ला हिनका कखनी कहलियन एको बार के दूध के सुरवार करे छथिन गई माय गई दूध नहीं आयल छै कखनी दूध लेलखिन रौ के दिया के दैया बुझो बात बात में बिसरा गेलिए दूध हम केना के जिया हमें मरोरियान करिए कि दूध लाबे जाइए आ ई मर्दवा कत जाके चिपक गेल है के बुझो त बाबू की भेला नहीं भर ला साहब ने तू काफी सब बोले छे नहीं कुछ हो तो तोरा पानी ला पानी ला बाबू पानी ला नहीं कुछ हो तो दैया के दैया हमरा इमहर पावन के पड़ल या आई बुढ़वा चल गई आयल मा के नहीं उमर के दैया के दैया की हम करू से नहीं जान आई मर्दवा कत गेल है से नहीं पता दूध अखन तक नहीं आयल है, खीर नहीं बनल या कखनी की होतै नहीं होतै के दैया गए कुछ नहीं पुरा है केमर केमर करू केमर केमर देखो ये दाई की भेलै आय आइए ठीक छै ने बाबूजी ए ठीक छै लेकिन से तऽ नीक जकाँ देखभाल करियौ कियाकि अगर कुछो भऽ जेतै हिनका मरि हरि गेलै तऽ छुटका भऽ जेतै पाबनि त्योहार कुछ नहीं होतै बाबूजी ठीक छथिन ने पानि चाही नहि बाबूजी सांस पकड़ के देखतथिन कुछो नहीं होतै हिनका बुझलखिन ने हम तैयारी करै छी तैयारी करै छी हम ये कहाँ गेलहुँ ये कहाँ लिया गेलहुँ? पता बैठल छी सुतल छी घर लिया पल्लो लिया कल साल आनि देलहुँ आयो अहाँ कतऽ चिपक जाइ छियै अरे बैठल रहै छै कतौ की हम बैठल छलहुँ अरे इएह सब काटल जे टाइम लागि गेल अहाँ के सटनमा के पता कतऽ बीमारी राखबै? सटनमा के बीमारी धले अहाँ के हां पता जमरा जाइ है तमरा सेट जाइ है बाबू के देखियौ ना हाल छी। की भेलै गे बाबू एहन बात नहि बाजा बाबू हम नहीं जीवो जुमरो जुमरो हम नहीं देख बाबू एना नहीं करा तू जुमरो नहीं किछु हेता तोरा नहीं किछु हेता ये ये की आय ये की करै छी यहाँ तऽ देखै नै छी से की करै छी हम आय ओ तऽ बुढ़वा के सीरियस हालत खराब भऽ गेलै हमरा नहि बुझाइया बुढ़वा दिया दिए ये तै दुआरे हम धरपड़ धरपड़ कर रहल छी कि धाय धाय हम पूजा पाठ करे निपटा हम ना तऽ भऽ कहै छी ई सब छोड़ू बुढ़वा के देखियौ कनी बुढ़वा के देखियौ ये छोटकी पूरी बनल है के दीदी ई तऽ खाली पूरी पूरी हल्ला करै छथिन दूध ला एक जो कहलेन भैया के सुनै छथिन ई पूरी बन गेल से हां हां ये ये कत तक ले भरे पहिले यहाँ की कहै छै बुढ़वा मरि जेतै तब अहाँ दूध लऽ के अयबै तब दूध लऽ के अयबै आँय बुझा गे तऽ हमरा एहिमे की कहै छै आ एक भोर से तऽ हम छटपटा रहल छी दूधे खातिर आँय कतौ दूध मिललै कोनो अपना माल जाल पोसने छी गे जे दूध जाके गारि लियै भरि गाँव के लोग के दूध मिले अहाँ के दूध नहीं मिले हाँ आँय गे भरि गाँव के लोग चलते जाके पूछी गाँव कहाँ कहाँ बौएले दू चारि गाँव बौएले तकर बाद दूध मिले सरकार अहाँ के हाथ जोड़ के कहै छी चुपचाप जल्दी से जाओ दूध लऽ के आउ, हमरा खीर बनबे के नहीं तऽ बुढ़वा मरि जेतै मरि जेतै बुढ़वा देखियौ ठीक छौ हम कल खोदा काका के कहने छियै ओकर 8 बजे के टाइम है दूध के हम देखै छियै देख जाओ अहाँ देखै छियै जल्दी जा- ला ना रे बाल्टी ला ना बाल्टी लू ना तऽ जल्दी सब जाओ हमरा तऽ ये पेड़ के राखि देबै पेड़ के हम दूध लेने आबै साइड में जाओ साइड में जाओ सटन में धले अहाँ के से बेरी बेरी दाई अहाँ बाबूजी के नीक जकाँ देखू नीक जकाँ देखू बाबू कहाँ जमराज छै हमर कहाँ देखै छियै जमराज के अरे तू ही छा तऽ भरला पाबनि में हम दूध दै छियौ आ केओ आर हेतै ने तऽ नहि दितियै हम बुझली ने यहाँ तक हमर बापो तऽ चलै छै तकरो नहि दितियै ले एक लीटर दूध भऽ छियै। गेलौ सही का बात कहै छा काका सही बात कहै छा अरे आई जाके पता चलल हन कि माल जाल आइ पोसने रहितौ तऽ एते बौआ छिछियाइ नहि पड़िते हमरा आइ भरो दिन बौआ छिछिया के एकदम कतौ दूध नहि भेल अरे कतौ नहि भेटै छै पॉकेटो वाला दूध पर आफत सौ भऽ गेलै रुपया में आफत छै बुझली ने आइ एलै हम भिनसरे से लाइन लागल छलै 100 रुपया देलकै मुँह मांगा काका और दाख ना एक लीटर और दैये देख अरे नहीं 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 जहाँ दिलियो हो ना वहाँ में गुजारा कर जो विध कर विध कर बुझा चला जो जो अहे यो आ ई कलयुग में ना शुद्ध दूध भेटना बड़ा मुश्किल छै शुद्ध दूध अगर भेट गेलो ना तो बुझी भगवान के दर्शन भ गेलो से तऽ सही बात कहै छा सही बात कहै छा ताहि आइ दुआरे काल्हि के लोक सब दुनिया में के दै है शुद्ध दूध ताहि दुआरे देखै छी घरे घरे माल जाल पोसे लगले हन लोक सब तूहू पोस आ एना कोढ़िया पानी नहि कर हमहूँ देखै छियै चारि चारि गो महींस रखने छियै मेहनत करै छियै तब शुद्ध दूध खाइ छियै छोड़ ना जे भेलै से बात के बिसरि जा कहलिया की काका हाँ अहाँ ताँत उठि जा है ना तऽ आबि जइहा प्रसादी खा लिह हाँ हाँ प्रसादी तऽ खाए लेबै एगो तऽ मगर बाबूजी ठीक रहै छौ दूध तोड़ी के ओकरे लागि के तऽ हम परेशान भेल छी हौ की कहै छ कखन बुढ़बा टपकि जेतै से नहि जानि बौआ हम हमरा तऽ तऽ मुश्किल भऽ गेल अभी- पाबनो हैत कि नहि हैत कोई ठिकाना नहि नहि एहन किछु नहि हेतै ओकरे लागि के सब परेशानी चौकी सब ठीक रखतै बौआ बुझलै ने चलै छियै काका चलै छियै किछु हेतौ तऽ हँ हँ कहबा चौरचन पाबन परब महान पकल पूरी पकमान चौरचन पाबन परब महान पकल पूरी पकमान उगियहु उगियहु चौठी चान साँझुक बेरिया उगियहु उगियहु चौठी चान साँझुक बेरिया चौरचन पाबन बर महान पकल पूरी पकमान उगिया उगिया चौठी चान साँझुक बेरिया उगिया उगिया चौठी चान साँझुक बेरिया छोटकी ई देखियो ना जाके बुढ़बा के हमर डर होय है देखियो ना बाबू बाबूजी ठीक छथिन यमराज पानी ला पानी ला हिनका किछु नहि होतन बुझलखिन ना पाबनि के बादे कुछो होतन हिनका ये कहाँ गेलू ये ये कहाँ जेबै आंगन में छी इधर धरा दिया गेली तू मिलल मिलल दूध कते हो ये मेरे कतबे दूध लेने आय ये एके लोटा दूध देलकै कहाँ देलकै बेसी हम कहलियै दू लोटा दै लए एक लोटा देलकै की कहै छी एक लोटा में खीर बनतै हां ऊ हो भाई मिल गेलो से भागे से हो अच्छा जिद ठीक करे है से मतलब राख ठीक है यहाँ से मुंह लगाई ना बेकार है के छोड़ के बाबू के की हाल है दूध आइन ला खीर बाबू के खीर की चढ़ा हाल है खीर चढ़ा बाबू बाबू के देखै छै केना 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 करै बाबू बाबू नहीं नहीं ई तू केहन बात बाजै छ बाबू केहन बात बाजै छ ए चौरचन पावन भऽ रहल छै अंगना में ए मरड़ के भांगते के भांगते तू जिंदा रहबाक तब ने तू भांगबाक बाबू नहीं तोरा कुछ नहीं होय देबा कुछ नहीं होय देबा तू चौरचन पावन के तू प्रसादी खाइए के तोरा कुछ हेतौ हे चौठी चान हे चौठी चान गोर लगै छै हम तो चाहै छी कि नहि तऽ निके निके ई पाबनि भऽ जाय हमरा तऽ जी टांगल यऽ कि कखनी बुढ़वा मुंह खोलते फटक से परान बाहर निकल जेते ताहि के कारण घबरा रहल छी हम गे माय गे माय की हम करू ये छोटकी ये ये दिव्य में लागल छी यहाँ जल्दी फटाफट करू ना हमरा नहीं बुझाइया बाबू रात भर जिया हाँ? ना बाप रे बाप ने हम जल्दी केना जल्दी करै छी। ओकर मुंह कान देखै छी हमरा तऽ अपने जी उड़ल या ये हमरा अपने ये जल्दी की कहै करू, छी? जल्दी करू, हाँ, हाँ, कते ये ये छोटकी खीर बनल लाओ कन्या कन्या खेल दियो खेल दियो मनुष्य कहे कहे भाग ना तू हमर भाग ना भावो लग तो भावो सटिया ला जाइ छै ये तऽ भीड़ै ला नहि ने गेलियै टाइम मे नहि ने भीड़ियै ये छोटकी खीर लाओ तऽ लाओ खीर निकालते तऽ छियै बड लेकिन ई हड़बड़ा जाइ छथिन की कहै छी देखै नै छी से हमरा जे- बुढ़बा के की भेलै से देखियै देखियौ ने यहाँ उठि के कला चलि आबै छियै लौथ दीदी खीर बाबू कते नीक जकाँ पाबनि करथिन बाबू कते देर लगैली यहाँ कते देर लगैली आँय की कहै छथिन बुझियौ तऽ चूल्हा पर थुकुर थुकुर कऽ के बनैये कथी थुकुर थुकुर आँच देबै तऽ ओकर से तऽ नहि होतै बाबू दै छियै बाबू ना गई बाबू यौ की भेलै देखियौ ने कनि की भेलै अब बाबू अब बाबू ये बाबू ये बुढ़वा नहीं बाबू सुतल छले नींद में मनसा कही के त हमरा केला बजेलियै हैं दीदी ले कैला ता झूठे के कहर के तिर पे छन के ने हमरा लग में हम की करी गे हम तऽ देखलियै तऽ बाबू केना नहि अथी करके सुतल छलै हम तऽ कहलियै बुढ़बा गेलै मरि गेलै बुढ़बा दूर जा भैया तऽ माँ करै छै बुढ़बा जिंदा छलै झूठो कहै कि मरि गेलै कनिया हमर कोनो दोष नहीं छौड़ी कल के बाबू मर गेले भैया तें हम काने लगलू साफे में देखले सुख मुगाइ छले तै दुआरे दूर जो के चुप जाओ अहाँ जाओ अहाँ जाओ ओ तो रख देना छोड़ के हम दौड़ के एलियै बक बक दे दे ये हमरा तो जल्दी करना फटाफट करना जल्दी सर हे चौठी चाँद गोर लगै छियै जते बुझायल तते केलियै गलती सलती माफ करिहे अनजान सुनजान सबटा माफ करिहे जेना जेना भेल हम तेना तेना केलियै ओनाहितो धरफड़ धरफड़ में हमरा जे बुझायल से ठीक ठाक से केलियै कियाकि एक तरह बुढ़बा मरे ला तबाह भेल छै लगैया प्राण छूटते तब प्राण छूटते ताहिके कारण में धरफड़ धरफड़ में केलियै अगर कुछ गलती सलती भेल होतै तऽ धिया पुता समझ के माफ कऽ दियौ हे चौठी चाँद धिया पुता समझ के माफ कऽ दियौ माफ कऽ दियौ हमरा यै बाबूजी ठीक छथिन ना कॉफी गई मैं स्वीटी गे दाय गे दाय तोरा याद छला अच्छा तो कते देर कर देली आवे में सवेर से कल एकटे भैया अभी छोड़ के गए हैं अच्छा हाँ। छोड़ के चल गेला हाँ। हुनको लक हेती नहीं उनको थोड़ा काम था इसलिए ओह केहन बात करै छी आ कुर्सी ला। की भेलै ये ये हमर सहेली एलै यै अरे तोरी भाई जीजा जी हाँ क्या हाल है जी क्या हाल है आप बताइए अपना बढ़िया है बढ़िया है क्या कहते हैं विरोग में है अखन विरोग में क्या हो गया बाबू के सीरियस हालत खराब है बाबूजी ना की तबीयत खराब हो गया है देखते ना पानी के बोतल चढ़ा है क्या कहते हैं बाबू ये लाइफ हम परेशान है की कहै छी स्वीटी की कहै छी एहि बुढ़बा के तऽ लऽ कऽ धरफड़ धरफड़ में सबटा पूजा पाठ के सामान सब ओरिएली पोरिएली अब पता नहीं किछु गलती भेलै कि की भेलै देखी ना बार बार हिनकर सास छूटे है आबै है छूटे है आबै है तो कब से तबीयत खराब है? यमराज पास चल जाए सांस प्राण आ ओतऽ से फेर लौट के चलि आबै बढ़िया के है बातचीत होइत रहते चल जल्दी देखै छी बुढ़बा आखिरी सांस गिन रहल छै तऽ जल्दी से हाथ उठा उठा लो नहीं तऽ पाबनि पाबने रहि जेतै दीदी आबत ना जल्दी बाद में बतियैथिन पहिले पूजा के बेर खत्म हो बैठू जेतै बैठू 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 अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ सजल मरर छै भोग आउ देखियौ लियौ सजल मरर छै भोग आउ देखियौ लियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ सजल मारर छै भोग आउ देखियौ लियौ सजल मारर छै भोग आउ देखियौ लियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ अब उगियौ चौठी चान दर्शन दियौ यौ कहाँ गेलियै की कहै छियै यौ तऽ आउ ने प्रणाम करू ने भऽ गेलै से दाइ चल प्रणाम पाती कऽ ले बाबुओ के उठा दी बाबू चल ना कनि प्रणाम कऽ ले ना यो कहुना के उठा के लाओ ना गोर लागू ना जल्दी से आओ ना ठीक छै हम उठबै छी अच्छा उठा हाँ दीदी कहलियो कि तोरे मन में अगर कुछ हो ना तो कुछ सामान ना ले दलियो हमेशा आ उनका प्रणाम पाती कर श्रद्धा भाव भक्ति से आ जे भी मन में मनोकामना होतो हिनका सारा भी जरूर तोरा पूरा होतो हाँ हाँ ले कुछ छोटकी अहाँ के की कबला या से लिया हाथ में आ उठाओ टाइम नेबो कबला छै बुझलखिन अच्छा से किया मम्मी ने कहने छलियन कि टाइम नेबो ले लेथिन से तऽ कहने छलियै लेकिन किया कबला अहाँ के टाइम हुनका में पता नहीं छल हमर दादी जे जिंदा छलै ना हाँ। तऽ हम बच्चा छलियै तऽ हम नहि मोटाइ छलियै हाँ। निक निक पातर छलियै अच्छा ताहि दुआरे हमर दादी मानि देलकै कहलकै कि से हमर पोती फूलि जेतै ने तऽ हमर पोती टाइम नेबो लेके खाड़ होतै ओ तब तो गलफुलिया के जेना अपने फूलल फलल तो टैब में फूलल फलल नहीं अच्छा लिया लिया सब आदमी गोर लागू उठा लिया देखे छौ बा चौथी चांद उगल छल चौथी चाँद बच्चा के सब नीक जी का नीक जी का श्रद्धा भक्ति भाव से इन्हीं के खाली खाई पर ध्यान दियो बुझला ना हाँ सोची जे मन में होता से सच्चा दिल से मांगिए जरूर पूरा दो तोरो यो हुआ ना याओ कोई से जल्दी से हाथ उठा के फ्री हो हम सुनू ना बाबू नहीं उठे है अच्छा छोड़ दी हुनका छोड़ दी आओ तो छोड़ दिया तो या वहाँ हाँ कनिया हटलै कनिया ओतऽ से अच्छा हटे है दाइ चल ना गोर लागि ले ना आ ना अच्छा ठीक छै चल आ आ जा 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 भऽ गेलै यै हाँ हाँ ये एलो लाउ ई डाली लिअ अहाँ लिअ तऽ जाय हो चौठी चान जाय हो ई डाली हमरे कोबला है ना हाँ यो हाँ अहीं के कबला यऽ बिसरि जाइ आ छी पता है कबला के के ना है के? आँय? हमर नानी किया के देखने ने बियाह अहाँ अहाँ जरा भेल छल हमर तऽ अहाँ अतबे टा के छली अतबे टा के तऽ हमर नानी कबला केलखिन चौठी चान से तऽ हे चौठी चान अगर हमर नहि तऽ जमाय हमर नातिन के डाल सब भऽ जेतै नहि तऽ डाली चढ़े तऽ बड़ केनाइ बंद करू ना एखन हम अपने डाला उठेने छी आ तकर बाद हाँ अहाँ हाँ बड़बड़ केने तऽ चुपचाप नीक जकाँ चौठी चान से गोर लागू आ हुनका कहियौ कि अहाँके आओर बढ़ेथिन छी। हे चौठी चान हमरा तू समांग दीह समांग दीह आ एक मुट्ठी आओर बढ़ैहा तोरी के ना तऽ यहाँ कहि दियौ सबटा बात हाँ, तऽ हम ई कहबै तऽ अहाँ की ये तऽ हम मांगि रहल छियै तऽ हमरा देतै ने गे हम दोसर किछु मांगबै हम दोसर किछु अहाँ मांगि लियौ ने एक मुट्ठी आओर बढ़ैहा हे चौठी चान हमरा समांग दिया हमर बहू के कान खुआइस कि एक मुट्ठी और हम बढ़ जाइए हाँ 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 तो एक मुट्ठी और बढ़ा दिया हमरा किया तऽ छोट छिन छी तऽ हमरा साइकिलो नहि हाइक होइया चाहै छी दू बिता और बढ़ि जाए ताकि हम मोटरसाइकिलो हाइक ली जाय हो चौठी चान गोर लगै छी ई ना भेलै बात जाय हो जाय हो पकड़ू पकड़ू आ, देख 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 दहियो पर ई गे दाइ गे गे तू हम मकई के बैल मकई के बैल दियो ने गे मैं कबला के नहीं चले मकई के बैल दाइ के बुझ हिनका अपनो ध्यान नहीं रहे छै कि मकई के बैल हिनकर छै आय दूध तोरी के लिअ लिअ अकरे ने जोरा मकई चढ़ै है आँय? लिअ एकरा ओनाहि तो जब ई कुमारि छलै तऽ एकरा बियाह शादी नहि होइ छलै तऽ माय कोबला केलकै आ कोबला कऽ के बेचारी चलि गेलै ठिना बिजोर फुलबरिया अगर आइ जे माय रहथिन तऽ ओते चीज तऽ हमरा नहि करऽ पड़तै आय हमहूँ बैठल रहिती माय के देखती कि केना के पूजा पाठ करे है आय एगो आ से बात हम कर रहल छियै तऽ एगो बात कहू की कहू जाहि स्थान पर अहाँ बैसल छियै हाँ ओहि स्थान पर आइ के दिन में माय बैसल रहै छै इएह बात के तऽ अफसोस हमरो भऽ रहल यऽ कि आइ माय जे रहतै तऽ दोसरे दिन रहतै ओ नीक लागै छलै जतऽ से लऽ के मांग तक एकदम सेनुर फाड़ने रहै छलै आ ओनाहिते सीख ली हमरे जकाँ छलै पिरसिया की कहै छै मायके बड़ याद आबै लेकिन बाबू हमरा की देलक ठीक छै देखै छियै बाबू अखे केनाहितो कऽ के उठा के लाबै छी आ गोर लगबा दै हाँ छी हाँ जाओ जाओ उठा के लाओ हुनका केना तो गोर लगतै प्रणाम पाती करते हुनकर सामान ठीक होते बाबू चला ने चौठी चन के गोर लागि लिह आ मरर भांगि लिह आ हम ओतऽ बैस के खा लेबै तब तो सुतलो रहबा तऽ कोनो हमरा चिंता फिकर नहि रहत बुझला चला ने उठा ना बाबू बाबू ये बाबू मर गेलै ये बाबू मर गेलै बाबू बाबू ई की कहै छी यौ आ, बाबू केना चोर के चल गेला बाबूजी बाबूजी बाबू ओ बाबू वही ना यह तारा से बात संतारा रहिए गेल ओ बाबू बाबू की भेलै एखन किया चुप कराबै छै एखन तऽ नॉन स्टॉप से आजके काने के चाही काना बाद में काना बाद में हर तो सुईटी कते महंगा दूध लौलिए याओ कते महंगा दूध लौलिए या आय आ 2500 के सामान हम लेने छलिए से देखियो ओनाहिते पड़ल है मुंह ताकि रहल है बुझियो तऽ खराब ने भऽ जेतै से तऽ सही बात कह लागे हाँ सबटा खराब भऽ जेतै आ सबटा फेका जेतै कोनो कर्म के नहि रहतै तऽ गे जब मरोड़े ने भंगेतै तब केना खेबी आय मरड़ भांगतै ना के भांगते मरड़ बाबूजी बाबू हाँ गे मुर्दा केना जेतो तोरा भांगे ले मरड़ ई हम हम जानै छी कि बाबूजी मुर्दा छथिन, अहाँ जानै छी कि बाबूजी मुर्दा छथिन। हाँ। लेकिन गाँव घर के लोग तऽ नहि ने जानै छै कि बाबूजी मुर्दा छथिन। तऽ चलू भंगवा दै छी मरल। मतलब बाबूजी से भंगबी? हाँ, सबके पकड़ के लऽ चलू। पानि तानि छोड़ाउ ने, बुढ़ा मरि गेलै, पानि छोड़ाउ ने। तोरी भला गेलै तऽ ई पहली बार हम सुनि रहल छी कि मुर्दा मरल जेते भांगै ले। चुपचाप रहू न, चलू। मरल आदमी से ई काम नहीं करवाती। अहाँ चुप रहू, अगर नहीं करबै तऽ के करतै, के भांगतै मरल? आय चुप रहू। भाबुए ठीक हिया, सबटा बात बुझे। भाबो के नाम ल नहीं सकै छै, भाबो होतो। चलू ना तऽ पकड़िए ना बाबूजी के, छटकी पकड़ू तऽ। हम टांग पकड़ै छी, हाथ पकड़ू। यही दाई, हाथ पकड़ू। हट तू, हट ना ई अपने तू अथी अफरै छै या आबै छै बाबू के पकड़ै। हम दूसरी नहीं तऽ यहाँ एम्हर आउ ने ये भाबो। उमर हम तुके भाबो के जा जा पकड़ लगे। उठाओ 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 उठाओ। हां हां गंजन कथी ले करे छी लहास के? चुपचाप रहू ना, यहाँ चुपचाप रहू ना। हमरा बाबू के तू गंजन क दे, क दे, पकड़ चलू। ई न होय कि साला के डहे से पहले महक जाए। केहन बात करे कि पकड़ पकड़। रुको ना। की कहै छी? लिबाउ ना करे, लिबाउ ना। इति पे आइक तक छड़क दे पता। हां पाछे से उठा। दीदी चुप करिए यहाँ। सुनती ना दादा के केना करे बाबू के। आ ई हटाओ, ई हटाओ। बीच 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 बीच। हां भेलै भ गेलै। एके गो भांगि देलकै कोई बात नहीं, एकोटा हम खा के जा हम केना खेबै? हमर तऽ बाप मरल है, हमरा तऽ घोटेबो नहीं करते। दिमाग नहीं हो, दिमाग नहीं हो, मारो दिमाग में दिमाग खुल जतो। हाँ, जब खेबही ना त कान में केना सकबही? हां दीदी हमरा चला भैया के करे छथिन। उठा ना गे, उठा ना, टाइट भ जेतै लात। ओंघराव ना एतै, ओंघराव ना भ गेलै, ओंघराव एतै। नहीं नहीं, ना बीच में से निकलो ना, मरल भंगा गेलै ना, आब भ गेलै। हटू। अब की करबै? अब करबै की? पूजा पाठ भए गेलै त अब सबके मिलकर प्रसाद खा लेब नै? बता भ गेलहुँ अहाँ। आ तऽ हमर बाप मरल पड़ल ये, हम जाउ प्रसादी खाइ ले, घोटेबो करत हमरा। अहाँके ने साफे दिमाग नहीं है, साफे दिमाग नहीं, एक रत्ती के दिमाग नहीं है। आइए प्रसाद खेने रहबे, कुछ पेट में तब ने हुब कर रहबै, तब ने कान में सकबै। आय बात बुझे है नहीं नेबे करे कहि रहा के सबको। चलो फ्रेश में खाबै छियै तब प्रसाद मिलकर खाइब सब कोई, बुझलौ? चल चल चल। तऽ सही बात कहले, ओने तो पाइ लागल है, सब सामान में पाइ लागल ये, सबटा बर्बाद भ जायत। 2500 रुपया लागल है। आ दूध जन्म कर छी, कते महंगा छै, कते महंगा छै दूध। दूध खातिर भरि गांव बौआ गेलो। से कहियो नहीं। ठीक है बात कहला, चल चल चल, केना छोड़ देबै? चल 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 दाई चल, फ्रेश भ जत है जाय। हम भी जा रहे फ्रेश होने के लिए। फोफी की? फोफी अहाँ एक मिनट कहलियै कि से मैदान तरफ चलथिन ना। खसरी कहीं के ना, अहाँ कखन खानाइ छोड़ि कऽ अहाँके नहि लगल हो की कहत? सुनत भैंसुर तऽ की कहत? जाउ अहाँ, अहाँ जाउ, जाउ अहाँ जल्दी, हम कनि फ्रेश में नहीं आबै छौ। जाउ ने यौ, जाउ ना। फोफी बोले हम भी जा रहे, थोड़ा रेस्ट करके आ रहे हैं आप। अच्छा अच्छा, जाओ घर में पंखा में थक गए तो फ्रेश फ्रेश हो गया रहे हैं। अच्छा अच्छा, हाँ घर में पंखा छै। हम जाइ छी ना। चलू कल चला देब हमरा। अहाँ हमहूँ जाइ छी। नहि कहा ना, हमहूँ जाइ छी। चलू, मुँह कान धोकाबै छी। कतौ आबि गेलहुँ से नहि कहि, तो तीन दारू पी लेने छलियै से नहि कहि। आब हमरा होश आयल। अगनामे तऽ कोइ नहि देखाइ दै छै से नहि कहि, कोइ नहि छै अगनामे। हमरा आत्मा के भूख तऽ बड्ड जोर लागि गेल हन। बाप रौ बाप, अरे तुरी के रंग बिरंग के खाय वाला चीज सब पड़ल छै। हमरा आत्मा के भूखो लागल यऽ, इएह में से खा ली। भाई हमर बाबू तऽ मरि गेल छलै तऽ ई जिलै के ना आय आइ तऽ कहू बैस के तऽ गुबर गुबर केना खा रहल है ये कहाँ गेलू ये ये कनी दौड़ दौड़ दो ये मर जाओ की भेलै बुझियो ये म्या गे म्या आइयो बुढ़बा तऽ मरि गेल छलै उहे तऽ हमरा आश्चर्य लागि रहल ये ये चलू तऽ बाबू के देखै छियै मरल है कि जिंदा है भाई तू हमरा कथी ला डरबै छै देखो ने चिकरो राक्षस जी का का मतलब है भूत है भूत हाँ हां भैया भूत लगते लगे मोर हाँ देखै छी ये नहीं डराना ये हमरा नहीं डराना हमरा अपने डर होइया छुइयो ना देखियो ना कंट्रोल कंट्रोल ये आई को घूम रही है हमरा पर कथी चढ़े जाओ नंबर देखियो ना नहीं जाब नहीं जाब हमरा देख के किया डराय छै हम थोड़े मरि गेलियै हँ हम तऽ जिंदा छियै जिंदा छियै? हाँ, हम तऽ जिंदा छियै बाबूजी कहै छथिन हम जिंदा छियै सही में छै जिंदा के देखियो ना देखथिन ना जाके बाबू देखियो हां चलिए जिंदा है हां जिंदा है जिंदा है जिंदा है बाबू हाँ तू तो मरल छला ई फेर केना जी गेल हक तू तते ने गुड़की पी लेलियै सब इएह सब तू सब बुझलियै मरि गेली गुड़की गुड़की दारू पी के बेहोश भऽ गेल छलियै बुझा ए डुप्लीकेट दारू जब पीबाक तऽ बेहोश नहीं है बाप दैया के बाप रे बाप कते कना रोहट घर में भऽ गेलै पेड़ के ई धऽ देलखिन सबटा के पेड़ के धऽ देलखिन झूठा के नाटक करैत रहै छथिन भरला चौरचन सन के पावन दिन में एहन तरह के तू बात कर ललहक आँय? एतऽ सब हको बिको भऽ कऽ कानै छलै खीजै छलै हिनका की शरम होतै हमरा सबके पेरलखिन ना आँय दारू पी के जे घर में तऽ तमाशा केलक आँय ओते दवाई बीरो लाबि के दै छियै आ से दारू पी लगी हाँ आ भरला चौरचन सन के पावन में सबके पेड़ के राखि देलखिन ई सबके पेड़ कऽ के दैया के दैया बुझ धनिया दोसर दिन से आब दारू नहि पीबे हाँ आब नहि आब की पीबा हाँ, बात करैया तू भरला संग के पावन के दिन में दारू नहि पीती। सबके परेशानी कऽ देलहक आ तब कह जा दारू हम नहि पियब आब आब नहि पीबे दारू कते पर पहुने छलै सबटा डरा डरा के परेशान भऽ भऽ के दैया के दैया सब परेशान भऽ गेलै पूरा हिनकर चक्कर में सर भऽ गेलै से फलामा के बापू मरे वाला है फलामा के बापू मरे पबनी वाला है। त्योहार में नाटक खड़ा केलक रहा आ घर कोई में बुझते कि बुढ़वा दारू पी के पड़ल छलै बुझते कोई सब घर में खेल के एहन गलती कखनो कैल नहि करत तू नहि आब नहि पीबे तोरा 20 बार मना करै छलिया कहै छलिया बाबू हो बिहार में दारू बंद छै बिहार में दारू बंद छै हैं? नहि पियल कराओ दारू दारू आ तैयो तू डुप्लीकेट दारू पी पी के तू बीमार पड़ जा कहियो नहि तऽ चिंगा भीतर फिर बढ़ जा चलि डुप्लीकेट पिए के चक्कर में आब नहि पीबे छोड़ देलियै आब छोड़ देलियै आब छोड़ देलियै हैं? खेलला हाँ केलियै किया दिया तऽ जा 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 बथान पर सुतिया ठीक छै हाथ में डाल पावन देलक त्योहार के दिन में बुझत चौरचन पावन सब खेलकै खेलकै पिलकै सुतल होते है अपना सब त्रिपेक्षण करै छी अखन तक ना त्रिपेक्षण करै छी हटाउ ना प्रसादी दियौ ना सबके खाय लए। ये दै छियै दै छियै दाइ लिअ दियौ सब गोटा के खेतै स्वीटी के दियौ स्वीटी के लाउ हमरो लाउ रुकू दै छियै बुढ़बा लागि के हम तऽ तंग तबाह भऽ गेलहुँ आँय? एना कहूँ लोक केलकै हन स्वीटी कहाँ कतऽ से पी खा के आबि गेल ई एक काम करू सबके परेशानी में डालि देलक लाउ राजो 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 अहाँ तऽ बैठू हाँ आ तऽ बैठू आ आता बैठ के आहि न खाउ बुझलियै एते खेबै ये हमरा जते सबके खायब साइड तते कऽ खाउ लेतै न बुझियो के दैया के दैया की हाल भेलै आइ घर में पाबनि तिहार के दिन में आँय सब अहाँके बाप के कारण। जय हो, जय हो चौकी चल। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए चौरचन सन के पाबनि में देखलिए हमर बाबू कते बड़का ड्रामा केलकै। हाँ, ओहो कथी लए केलकै, कहाँ कतऽ से ई गुड़की दारू पी के एलै आ एते बड़का ड्रामा ठड़ा कऽ देलकै आ ओकरा लए के सब घरबारी अपन परेशानी में पड़ि गेलहुँ, परेशानी में पड़ि गेलहुँ। हाँ, एना नहि करबाक चाही। जब बुझै है बिहार में दारू बंद छै तऽ किया अहाँ पीबै यौ सड़ल पाकल दारू तऽ? हैं, ताहि दुआरे अपने सबके कहै छी ओनाहितो पाबनि तिहार के दिन में तऽ पिनाइ खेनाइ तऽ नहि करैके चाही लोकके, हैं, नहि करैके चाही। ताहि दुआरे जेहन गलती हमर बाबू केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे चौरचन पाबनि छै, अरे चौरचन पाबनि में अहाँ हंसी खुशी से चौरचन पाबनि मनाउ। हैं, एना जे ड्रामा करबै तऽ ओना नीक लगतै, कोनो घरबारियोके नीक नहि लगतै। तऽ एहन गलती कखनो नहि करब। अरे धूमधाम से चौरचन पाबनि मनाउ। हमरा सबके दुख भेल तऽ भेल, लेकिन अहाँ सब धूमधाम से मनायब खुशी से। ताहि दुआरे हमरा पूरा टीम के तरफ से चौरचन पाबनि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। खुशी से चौरचन पाबनि मनायब।